हाथ उठबियौ तऽ ठीक छै। पैर देखबियौ तऽ, आहा, ठीक ठीक। ओहो टांग देखाबियौ ने, पीछे कनि घुमियौ ने। ई की कऽ रहल छी? अरे की कर रहल छियै? डोरी खोल के ई देखै छलै कि ई टाइट छै कि की अच्छा छै। लोन देखो छौ। हम कहलियै अहाँके दुखा फेर हमरा हाथ नहि उठा सकै छी, बुझलियै कि नहि? हाथ नहि उठेबो, मुंह के तऽ फुला देबो। बौआ रे। मुँह के तऽ फुला देबो, हाथ नहि उठेबो तऽ। फेर हमर हमर गार्जियन बड़ खराब है, बुझलियै कि नहि? बोला बोला गार्जियन के बोला। अहाँ सब हमरा शादिये नहि करबाक। बोला छोड़, गार्जियन छोड़। के, बोला। कते दूर है मम्मी के लड़का? अरे कते दूर छै, गाड़ी वाला के कहने पैदल छलियै। चला चला के हमरा पैर दुखा देले हम। आ वहाँ पर गेलाके बाद कनि बढ़िआँ से पूछताछ करियै, हम नहि ने बजबै ओते। हो भैया हो। के तऽ सुन न, तो टेंशन कैला लै छै ला, बुझलिही? हम अपने छी न, आ ई जे छौ से तहूँ कनि पुछिए छियै। हाँ तऽ हम बुझलिही? तऽ पूछबे हम तऽ करबै। कनि वहाँ शर्मेबै। हाँ, हाँ तऽ तू ठीक। हाँ। फटर फटर मत बोलिया नहीं तऽ आम नहि बजबै, हमरा सब हाँ। पता है। कई जगह तोरा रिश्ता टूट गेलो, माथा खराब। ताहि अरे दुआरे ने। रिश्ता टूटि और तोरा गेलै चक्कर में तऽ हमर एहिठाम बियाह जाइ नहि छियै होइए। करै के छै, अगर पसन्द लड़की तऽ भऽ ई जेतै, बात बढ़िआँ हमरे लग लड़की बोलू, वहाँ रहतै। जाके ई सब बात वहाँ नहि। हम नहीं बोलबे। हाँ। हाँ, खाली चुप रहिया, जते जतबे बोले के रहतो ओतबे बोलिए। तुम सब अभी वाला हेतै बहुत जल्दी। बाप रे, लेटो भऽ रहल है। कुर्सी तुर्सी झाड़ि दै छियै। आब जाय घरे ने कुटुम सब पहुँचले हन। कनिया। हाँ बाबू। सब कुछ रेडी है ना? कुटुम जाय घरे ने पहुँचल हन। वएह करै छी, की कहै छथिन? हाँ, सब कुछ रेडी है ना? हाँ, वएह कऽ रहल छी। ठीक। आरो किछो? नहीं कुछो, बस आप इएह कहलहुँ सब कुछ रेडी। कहली बाबू कनि हाँ। फोन कऽ के पूछि ली तथिन। हैया हैया आबि गेलखिन। खुश रहू, खुश रहू। प्रणाम करू ने। खुश रहू, बैसू। खुश रहू, खुश रहू, बैसू। गोर लागै छी। कोई बात नहीं, कोई बात नहीं, खुश रहू। प्रणाम, प्रणाम। चल। ठीक छै बाबू, देखै छी हम की। हाँ, रुकू ना, पहले चाय होते ना, नाश्ता होते ना, पानी चाय कम से कम। ठीक छै। ठीक छै, लाबू। कहली है आबो में कोनो दिक्कत तऽ नहि भेल अहाँ सबके? नहीं, नहि दिक्कत नहि तऽ नहि नहीं। नहि कोनो दिक्कत भेलै। लड़की के भाभी भेलियै हम। अच्छा, अहाँ भाभी भेलियै लड़की के? ओ तऽ आओर सब ठीक छै? हाँ, सब किछु ठीक छै। अपन कहू, के अपनो भेलखिन? ठीक है। ई हमर बड़का बेटा भेल। ए, आ ई हमर छोटका बेटा भेल, हम माँ भेलियै। अच्छा, ई लड़का भेलखिन? हँ, नहि। नहि, लड़का लड़का ई ई तऽ हम। भेलखिन। अच्छा, ई छथिन। पानी लेथिन, नाश्ता लगै छै। खेने पीने छै ताहि दुआरे बुझाइ छै। कोनो बात नहि छै, कोनो बात नहि। हँ, खेने अरे पीने। कारीगर तऽ भगवान भगवानो रहथिन तऽ कोनो बात नहि छै, वएह। नाश्ता भगवान के करियौ। देन छै। हाँ। से पहिले कहू, पी न बौआ, पानी पी न। नाश्ता पीना। करू। ठीक छै पानी बाबू, हम पी न। देखै छी। हाँ, देखियौ तऽ बौआके तैयारी कराउ। ठीक। तऽ की केना की? हम सब कुछ रेडी छी। केना की, लड़का इएह छथि ने? हँ, लड़का इएह छथि। आ उ छोटका लड़का? हँ, ई हमर छोटका बेटा भेल। अच्छा। तऽ अबितै तऽ पूरा परिवार एबै ने। नहि, देखबै ठीके तऽ है। लड़की के नाश्ता करू ने बौआ। करै छी, करै छी। आ ई तऽ अपने घर पर छेबे नहि करथिन। कहलियै ठीक भऽ जेतै ने शादी, हाँ। तखन हुनका बजा लेबै अपन। अच्छा अच्छा। पहिले ठीक। तऽ हमसभ देख सुनि लेबै तहन ने। काम करै छथिन ताहि लऽ कऽ। खो ने रे बौआ, लजाइ छै कैला? हम नहि खेबै। किया? ठीक छै। एते शरमाइ छै यौ? आइ काल्हि के युग में शरमाइ है एते लोग? शरम के बात नहि हैं? छै। ई कोन बात भेलै? शरमेबे कथी लए? खाउ, नाश्ता करू, पानी पियू। देखै छी ओ खाइ हो, तू खो ने। ठीके छै। खाना भैया हो। तू खो, खो, हम नहि खेबै। लिअ, खाउ, अहूँ खाउ। बजैयौ ने लड़की के, बजैयौ। लड़की ने के बजबै छियै, अहाँ सब नाश्ता कम लिअ। अरे नाश्ता तऽ करबे करबै, कनि हुनका लड़की के बजैयौ देखा ने। दियौ ना। हाँ, कनिया। टाइमो नहि छै, कनि जल्दी वएह ने कनि जेबाक। काम कनिया। छै ने। हाँ बाबू। लइयो बुची के, ई सब कहलखिन जे आब समय नहि है। हाँ, कामो है घर पे, एहि लेल वएह कहै छी ने। जल्दी। देखियौ, कहलियै अपन काम देख तऽ आबै काम छी। रहल है। सबसे बड़ी बात है, कतहु जे जाइ है ने तऽ समय निकालि के आबै है। आब एना जे धर फरेबै किनको दूरा पर आबि के एलियै तऽ अपना मन से जेबै तऽ हमरा सबके मन से। से तऽ बुझि गेलियै। फेर? जहन ठीक भऽ जेतै, लड़की पसन्द भऽ जेतै तऽ रिश्ते बनि जेतै, अपने घर भेलै, से पहिले हँ, कहू। तऽ ताहि लऽ के धर फड़ैयौ ने स्थिर से। वएह ने। आउ बुची। एलियै, हमहूँ उठि जाइ छी। आउ, बैसू। खुश रहू। बैस। इएह हमर बचिया भेल। कोई बात नहीं, बैस। भैया, तू ही इधर आ जा, बैठ। ठीक छै, बैसू, सरिया कऽ बैसू। कहलियै जे पूछऽके यऽ अहाँ पूछि सकै छी। हमर ननद जते हमरा से भेलै सब गुण लूर सिखेने छियै, पढ़लो लिखलो छथिन, कोनो अच्छा, दिक्कत नाम नहि। की भेल अहाँके? शनिचरी कुमारी। आ बाबूजी के की नाम भेल? बेलंदर। आ घर कतऽ भेल? घर भेलै हरलाखी। अच्छा, पढ़ल लिखल कते छियै? इंटर पास छी। इंटर पास छियै। आ खाना पीना बनबऽ अबैया कि नहि? हँ। स्वेटर उइटर ई सब मशीन तशीन जे चलबै छै, हमरा घरमे सब मशीनो किछु छै, ओहि सबमे बुझलियै? कोनो दिक्कत नहि। समधिनी, अहाँ एते नॉर्मल बात करै छियै ने। सब्जी देखियौ ई सब सब अच्छा बनबे है ना? ई सब युग है ने, पूछ सब लिअ कुछ ने, आबि कोनो गेलै। दिक्कत नहि छै सामने मे लड़की। बढ़िया बात छै कि ने? हँ। आब हम जे जरूरी कहब तऽ छै। अहाँ सब कहबै कि भौजाइ छै तऽ बड़ाइ करैत होतै, लेकिन से बात नहि छै। पूछि समधिनी अपना हिसाब से पूछै छथिन। आइ के युग मे समधिनी अपना हिसाब से पूछलखिन तऽ नहि, आइ काल्हि के लड़की के इहो रहै छै जे खाना पीना बनबै मे, मने एतऽ कहलक जे हँ, अगर घर पर गेल तऽ बुझिते छियै जे नौटंकी देखेलक, तऽ ताहि दुआरे जे घर के सारा काम उठा लेबै ने। सबटा काज पढ़ाई करै के बाद छथिन। इएह उठेने छथिन। हम तऽ दूरा दरवाजा के काज करै छियै, घर नहि के तऽ पूरा खाना बोझ। खाना माने मोबाइल देख के नहीं ना बनबे है? वएह अपने ऑनलाइन लूर ढंग खाना। सिखेने, मोबाइल देख के कहीं खाना हाँ, बनबै। कते देखे छी कि मोबाइले देख के वीडियो अथी खाना बनबैत रहे। ना, हमरा घर में छोटका एकटा मोबाइल छै, ओहो हमरा ससुर के हाथ में रहै छै। तब तऽ से ठीक सब है। नहि छै। तब तऽ ठीक है। सब कुछ में ठीक छथिन, देखियो सुनबै भैया, तऽ छेबे करै। आब तोरा तोरा तू पूछे के तऽ पूछी। पूछ ला, बाद में नहीं कहिया कि तू सब एहन करा देली। ठीके कहै छियै, लड़का लड़की के आइ मन काल्हि के युग है, जब तो लड़का लड़की अपने आप में जे एक जगह मिल के बतियाल उतियाल तकर बादे होय कुछो रिश्ता। वएह ने। हमरो बचिया के पसंद भऽ जेतै, हुनको पसंद होतै, रिश्ता लिअ, क्लियर जे भऽ जेतै। पूछबऽ के यऽ पूछ इएह लिअ, माघ कोइ फागुन में कऽ देबै शादी। हँ। हमरा लड़की तऽ पसन्द यऽ, लेकिन हम कुछ पूछे चाहै छी। तऽ पूछू ने, बेझिझक पूछू, कोनो दिक्कत नहि छै। देखियौ, जिंदगी भरके सौदा करऽ आयल छी अहाँ, चाहे हमरा ननदके अहाँसँ जे बियाह होतै, जिंदगी भर रहऽके छी ने, तऽ बुझि लेना जरूरी छै। आब देखी, अहूँ हुनका घरबैया बुझलियै, आबै अहूँ छै बुझलियै। जे दहेज हमरा जे मिलत से लऽ कऽ चलि जाइ छै, खान पान रहै छै, लेकिन लड़की लड़का तऽ जीवन के तऽ सौदा तोरे हेतौ ने, जीवन साथी तऽ तोरे हेतौ, तू नहि बुझबिही से कह पहिले। हमरा तऽ पसन्द बौआ, तोरा पसन्द है? हमरा पसंद है। तोरा हमारा केहन लगै? हमरो पसन्द अछि। तऽ तू हमरा कह नहि, ने। लेकिन हम कुछ पूछे ला चाहै छी। डॉट जे होया भैया तऽ पूछ ला ना, बाद में नहीं यहाँ कहिया कि पूछे में कनी शर्म होइ छै। हम चाहै छियै कि हाँ, साइड तब में हम दुनू अच्छा जाके। तऽ साइड में आ भैया इहो पूछतै। जे छै से डीलर छै, बुझलियै? अहूँ सबके जे पूछे के या ओ से तऽ पूछि बुझल लिअ छै हमरा बाबू बेटा कहने सँ। रहथिन जे डिलीवरी करै हाँ तऽ छथिन। लड़का से जे हाँ। पूछे के अहाँ सब पूछ दाइ लिअ। जाउ, जे पूछतन से कहबै। हम असगर नहि रहब। देखियौ, असगर तऽ हिनका संगे पूरा जीवन यापन करऽके यऽ अहाँके, तखन कि सवाल जवाब करतन, जे पूछतन से कहि देबै, कोनो बात नहि। जाउ, कथी हम सब पूछत, एतै कथी छी। कहत? जाउ जाउ, नामे चलि। गाम पूछते, पढ़ाइए लिखाइ पूछते डरू कि ने और मतलब। नहि शर्माइ शर्माइ लड़की। के बैठ ना मम्मी। हँ, तऽ शर्माइ छै ने। बैसू समधिनी। हाँ, हँ बैठ। अहूँ बैसू ने। कोनो बात नहि। हुनका सबके बतिया दियौ, बैसू। बैसू, अहूँ बैसू एखन। कोइ बात नहि छै, बैसऽ। अच्छा चलू समधिनी हम लग देखै बैसै छियै छी। कहियो। कोनो बात नहि। समधिनी, रिश्ता तऽ बुझू। की नाम कहलियै छलहुँ अहाँ? शनिचरी कुमारी। अच्छा, कते पढ़ल छियै? इंटर। इंटर छियै। देखियौ तऽ आब हम तऽ जीवन साथी अहाँके बनब। हम डीलर छियै, कनि बुझिते छियै, डीलर छियै तऽ हमरा हर जगह जे हइ जान पहचान रहै, हर जगह जाइत आबैत रहै छियै। तऽ हम चाहै छियै हमरा एहन लड़की मिलै जे हर चीजमे ठीक रहै, बुझलियै? तऽ हम किछु अहाँके देखऽ चाहै छी, हाथ गोड़ ई सब, कि अहाँके कोइ दिक्कत है कि की है, तऽ देखा सकै छियै? हमरा कोनो दिक्कत नहि छै। हँ, तऽ घबराहूके नहि छै। ओहिसे भी हम अहाँके पति होयवला छी, तऽ पतिसँ शरम कोन चीजके, बुझलियै? तऽ कनि हाथ उठबियौ तऽ कोइ दिक्कत नहि छै, उठाइयौ। हँ, ठीक है, ठीक है, गिरा लिअ, गिरा लिअ। कनि टाङ्ग देखबियौ तऽ, कनि अथी कऽ कऽ सारे उठबियौ। कते की किछु दाग फाग रहल, उएह चेक कऽ रहल छी। ठीके छै। ओ टाङ्ग, अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है। कनि पीछे घुमियौ तऽ, आओर घुमियौ, आओर घुमियौ। ठीके है। आ कनि ढोरी देखबियौ तऽ। शर्माओ ने, की छै कि आइ काल्हि अभी फैशन चलि गेलै हन। आब मानि लिअ पहिले देखबै ढोरिएसँ, हम पता लगा लेबै कि अहाँ केहन टाइपके छियै आ मतलब केहन छियै। शर्माओ ने, देखबियौ ने। ई की कऽ रहल छियै? हम की कर रहल छियै? मारे के लिए छियै? किया ने मारबो, किया ने मारबो? लड़की देखे एली हन कि तू छड़खानी करे ले? ई तऽ लड़की देख हम तोहर ठीक ठाक से जिंदगी में देखबै लड़की ने। नहि देखली हन? देखने छियै, बहुत देखने छियै। अच्छा, बहुत तू देखने हबी, लेकिन तू खचर पानी से देखने, मम्मी खचर पानी बौआ से रे देखने हबी। ऐ बौआ मारि नहि सकै छियै, बुझलियै कि नहि? हे हे हे। हाँ? जा जा मारै छियै कि अहाँ देखै छी। मारि किया नहि सकै अरे की केलक अरे? कथी ला मारै मारै छी किया? की भेल किया बड़ी मारै हल्ला कम छी? की केलक अहाँ कहाँ जा जा छोड़े के लिए हम। कथी केला हो भैया की भेल अरे बौआ कुछ नहीं, हम कहलिए कि कनी देख लै छै, टांग हाथ देखलियै ने, इएह सब देखलियै ए तऽ हमर ननद ओहन नहि छै जे अपना अहिना माय के झगड़ा ढोरी करऽ लगतै देख ककरो तो अपना माय के मुँह सम्हारि के ढोरी देख बाजू की कहलियै? जल्दी नहि। लड़की देखे लड़की खेल कर हम सब एलियै हम देखा सुनी करे ला कि यहाँ ई झगड़ा करे ला ढोरा के देखी करे एक भेलै की एक मिनट, बेटा के इहे संस्कार देने छियै अहाँ की केलक हमर बेटा कोनो भी लड़की के देखे ला जइहे तो ओकरा माने पूरा नंगा क के देखिए हैं नंगा कऽ के ए, पागल भऽ गेल। ए, नहीं, बात सुनिए। मारै छियै तोरा नीक नीक नहि लागल, तोरा जाउ सबके चल। छिहत्तरी मौगी आ छौरी चाही बुझले तोरा सबके ना नीक नहि अरे चाही पहिले बात सुन न। बात की बात हो हे माँ, एहन घर में रिश्ता करही के। रुको रुको ना करे के। तोरा तोरे लड़की से करब। फिर हाथ नहीं लगाओ, हमरो हाथ नहीं लगाओ। ए, चाची चाची अहाँ सब झगड़ा नहि करू कहै छलहुँ मम्मी तोरा आ हल्ला केला ना कैली भागलक नहि भागलक हन तऽ देखऽ तऽ हल्ला देखी से इज्जत ढंग से आदमी लगै के। छलै मुरी जेना गोतने छलैया तखने हम बुझ गेली कि ई जे मोगिया छै से है ई। दोगला लड़का बाप छै रे बा ई तऽ पहिले तऽ कहलक कि हाथ उठाओ एना कऽ तऽ हाथ उठा देलियै कहलियै चलू अपन टेंशन दूर कर लेतै कि जे लूल नांगर नहि तऽ छै। प्यार कहलक देखबै लए पैरो देखेलियै तब कहलक ढोरी देखाओ देखा तऽ। ओहिसँ अंदाज हे लगा लेब कि भगवान, जे हे हम सही छी भगवान। कि गलत छी आ जा केना कऽ पेट उघारलियै कि हमरा ढोरीमे उंगरी करि देलक तोर नहि किया देलियै एकरा तऽ वहाँ सारा धुआं। तोड़ि दीदी एकरा सरिया के ओकरा। कोनो बात नहि छै दाइ देखियौ जे होइ छै नीके लेल होइ छै अहाँके नसीबमे नीक लड़का लिखल यऽ ताहि दुआरे ई कहै छै जे लचा लुचा लफंगा जे छै से नसीब से टलि गेल कोनो बात नहि छै टेंशन नहि लिअ। सबके समझाबै छी जे हमरा शादी बियाह नहि करैके यऽ नहि करैके आओर हम करब ओहे लड़कासँ जेकरा हम जानि लेब नीकसँ पहचानि लेब तकरा घरमे करब अच्छा ठीक छै जहिना अहाँ कहबै तहिना होतै की बाबू हँ तहिना होतै चलो बाप रे भाई।